नितिन गडकरीके कनेकबो जे छै से मोनमे एको रत्ती जे छै से संवेदना होइन तऽ एहि रोडपर चलि कऽ देखथुन आओर ताहिके बाद जे छै से लम्बा लम्बा डींग डींग हकियाइत जे कि ओ वास्तवमे परफॉर्मिंग मिनिस्टर छथि, वास्तवमे हुनकर काज जे छै से स्मूथ करैवला छनि, या फेर अटल बिहारी वाजपेयीके ओ शब्द जे छै से हम एहि एन एच पर एन एच 27 पर प्रयोग करी जे ई रोड जे छै एन एच 27 से खद्धामे एन एच 27 छै कि एन एच 27मे खद्धा छै, से ई जे छै ई बैस कऽ नितिन गडकरीके सोचबाक चाही, अमल करबाक चाही। कारण एहि दुआरे जे एन एच 27 जर्जर भऽ गेल छै, ई चलै जोगरक नहि छै। पैसा जनताके जा रहल छै, जान जे छै से जनताके जा रहल छै। जरूरत छै जे वीडियोके नितिन गडकरी तक पहुँचेनाइ आओर हुनका बुझा देनाइ जे अहाँ जे छै से परफॉर्मिंग मिनिस्टर नहि छी, अहाँ डींग हाँकै छी, अहाँ हवाबाजी करै छी। कमसँ कम एहि रोडके जे काज छै से देख कऽ तऽ हमसब जरूर कहि सकै छी ई बात। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हमरा सब एन एच 27 पर छी, जकरा पूर्वमे जे छै से एन एच 57 कहल जाइ छलै। आइसँ करीब 15-20 दिन पहिले ट्विटर पर एकटा ट्वीट केने रही एन एच 57सँ जुड़ल। दरअसल अटल बिहारी वाजपेयीके ई एकटा बहुप्रतीक्षित परियोजना छलनि, जकरा ईस्ट वेस्ट कॉरिडोर कहल गेलै, ईस्ट वेस्ट कॉरिडोर नाम देल गेलै, अर्थात पूर्व पश्चिम गलियारा। एन एच 27, जकरा पूर्वमे एन एच 57 नाम देल गेल छलै, ई भारतके दोसर सबसँ नमहर राष्ट्रीय राजमार्ग छै, जे 3507 किलोमीटरके छै। एहिसँ पैघ राष्ट्रीय राजमार्ग संख्या वर्तमानमे एन एच 44 छै, जे कश्मीरसँ लऽ कऽ कन्याकुमारी तक गेल छै, जकर लम्बाइ 4117 किलोमीटर छै, 4117 किलोमीटर। आओर ई एन एच 27 3507 किलोमीटरके छै। ई गुजरातके पोरबन्दरसँ लऽ कऽ असमके सिलचर तक छै। एतेक बड़का लाइफलाइन ई जे छै से अहाँके ई राष्ट्रीय राजमार्ग एन एच 27 छै। बिहार के संदर्भ में अटल बिहारी वाजपेयी के एकटा बयान बहुत चर्चा में आयल रहनि कि लालू यादव के कार्यकाल में बिहार में गड्ढे में सड़क है कि सड़क में गड्ढा। अटल बिहारी वाजपेयी ई एकटा स्वप्न देखैत छथि और स्वप्न परियोजना जखन जमीन पर अबैत छै तऽ हमरा सबके छाती जे छै से चौड़गर भऽ जाइत अछि जे एहि जगह पर जाहिठाम खेत छलै ताहि दऽ कऽ देशके दोसर सबसँ नमहर राष्ट्रीय राजमार्ग निकलैत छै। नितिन गडकरी के बात करी जे पछिला किछु समयसँ, पछिला कही जे एक दशकसँ बेसी, जहियासँ नरेंद्र मोदीके एहिठाम देशमे सरकार बनलनि तहियासँ भूतल परिवहन एवं राजमार्ग मंत्रालय जे छै से नितिन गडकरीके हाथमे छनि और नितिन गडकरी रोड पर बहुत काज केलनि हेँ। लेकिन नितिन गडकरीके चिकनी चुपड़ी बात जे छै से ई एन एच 27मे अगर अहाँ देखबै तऽ एन एच 27 अहाँ उत्तर प्रदेशके बाराबंकीसँ अगर शुरुआत करी या बिहारमे गोपालगंज जाहिठाम ई प्रवेश करैत छै, गोपालगंजसँ लऽ कऽ पूर्णिया तक वर्तमान समयमे एन एच 27 दुनू लेन, दुनू कात, एहि कात आओर ओहि कात, अप आओर डाउन दुनू लेनके देखबै तऽ चलैवला नहि छै। मेंटेनेंसके नाम पर जे छै से एन एच 27 पर जीरो काज भऽ रहल छै, सिर्फ एहिठाम चिप्पी साटल जाइत छै। एतेक खद्धा छै जे अहाँके गाड़ीके अगर 10 दिन अहाँ गाड़ी चला ली तऽ अहाँके सस्पेंशनके काज कराबऽ पड़त। जँ गलतीसँ एहि खद्धामे अहाँके चक्का चलि गेल तऽ अहाँके रिम टेढ़ भऽ जायत। दरअसल जे छै से नितिन गडकरी लम्बा लम्बा बात बजै छथि मंचमे, सेमिनारमे, फलाना जगह पर, ढिमकाना जगह पर कि हमरा मंत्रालयके जे छै से पैसाके कमी नहि अइ, फलाना नहि अइ, ढिमकाना नहि अइ। की ई चीज नितिन गडकरीके नहि देखाइ छनि कि सिर्फ जे छै से एथेनॉल पर लम्बा लम्बा प्रवचन देलासँ जे छै से रोड ठीक थोड़ेक भऽ जेतै? टोल टैक्सके नाम पर एन एच 27मे जतेक टोल छै आओर जतेक महग टोल छै ओ अहाँके जे छै से जेबी एहिठामसँ अगर अहाँ दिल्ली जायब तऽ 2000 रुपैआके करीब टोल भऽ जाइत छै। लेकिन एहि टोल पर की फैसिलिटी छै? टोलके नियम ई छै जे टोल एहि दुआरे ओसलल जाइ छै जे अहाँके हम एक नम्बर सेवा देब। लेकिन 1 किलोमीटर एन एच 27 पर अगर अहाँ चलै छी तऽ अहाँके ई बुझा जायत जे की ई टोल लै जोगरक जगह छै। नितिन गडकरीके एहि रोड पर जे छै से अयबाक चाही आओर आबि कऽ देखबाक चाही कि की ओ वास्तवमे जे छै से काज कऽ रहल छथि या झूठेके जे छै से वाहवाही लूटि रहल छथि। हमरा लगैए जे जखन एन एच 27 पर हमरा सब देखै छियै तऽ हमरा लगैए जे पूरा भारतमे ई कहल जाइ छलै जे नितिन गडकरी बहुत परफॉर्मिंग मिनिस्टर छथि, लेकिन हिनकर काज, नितिन गडकरीके काज एहि जगह पर आबि कऽ जीरो छनि, जीरो परफॉर्मिंग मिनिस्टर छथि। अगर एन एच 27के अहाँ देखिए जे अहाँ बाराबंकी उत्तर प्रदेशसँ लऽ कऽ आओर एम्हर चलि जाउ किशनगंज तक, 1 किलोमीटर एहन जगह नहि भेटत जाहि जगह पर जे छै से एन एच सही छै। आओर ठीक एहि कात हमरासँ बात कऽ रहल छी आओर सहयोगी कहबनि जे ओहि कात, ओहि कात कमसँ कम घुमा कऽ देखाबथि तऽ देखबै अहाँ एहिठाम जे छै से डिवाइडर लागि कऽ एहिठाम अहाँके गाड़ी छै जे जगहपर चिप्पी साटल जाइ छै। टोल जखन लेल जा रहल छै एन एच पर, तऽ टोल की चिप्पीवला टोल लेल जा रहल छै या टोल भारी भरकम ओसलल जा रहल छै? जखन पछिला एक दशकसँ, पछिला लगभग 5 साल 7 सालसँ एहि रोडके जे छै से पूरा तोड़िकऽ बनेबाक जरूरी छै, लेकिन हर बेर हम सहयोगी कहबनि जे कने हमरा दहिना हाथ पर देखाबथि। जस्ट एखन चिप्पी सटा रहल छै, ई चिप्पी एखन साइड देल गेलै, ई चिप्पी एखन साइड देल गेलै, 2 दिनके बाद ई चिप्पी उखड़ि जेतै। आओर एन एच 27 पर अगर अहाँ चलै छी तऽ अहाँके गाड़ी आधो किलोमीटर अहाँके गाड़ी जे छै से स्मूथ नहि चलि सकैए। ढकर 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 पूरा रास्ता जे छै से अहिना ढकर ढकर करतै। जतेक पुल बनल छै, जतेक हाईवे बनल छै, एहि जो फ्लाईओवर बनल छै, ओकर जे अहाँके खास कऽ पुल जे छै, पुलके जखन अप्रोचसँ मिलायल जाइ छै तऽ एतेक नमहर नमहर गैप भऽ गेल छै जे गाड़ी धड़ाम धड़ाम एहिमे जे छै से बजरै छै। ई अहाँ देखियौ जे अहिना पूरा एन एच पर अहिना जखन टूटै छै एन एच, एते टाटा चिप्पी साइड देल जाइ छै, ओहिपर नार पुआर जे छै से घास नोचि कऽ दऽ देल जाइ छै। कि नितिन गडकरी जे छै से अपना घरसँ ही बना रहल छथिन, नरेंद्र मोदी सरकार अपना घरसँ बना रहल छथिन, या आम आदमीके जेबीसँ पैसा जा रहल छै? जखन आम आदमीके जेबीसँ पैसा जा रहल छै, अटल बिहारी वाजपेयीके जे परिकल्पना छलनि हेँ जे आम लोकके पैसा लऽ कऽ हम ओकरा राष्ट्रीय राजमार्ग देबै, तऽ तखन जे छै से जँ यमुना एक्सप्रेस वे सही रहि सकैए, जँ ताज एक्सप्रेस वे सही रहि सकैए, जँ अहाँके ओहिके बाद पूर्वांचल एक्सप्रेस वे पर कतहु एकटा जर्किंग नहि लागि सकैए, गाड़ी स्मूथ चलि सकैए, तऽ आखिर जे छै से एतेक बड़का नाम बड़े आओर दर्शन छोटे से किए? जँ कोनो स्टेट, हालाँकि तीनू जे अहाँके एक्सप्रेस वे के बात कहलहुँ, ई स्टेट स्पॉन्सर्ड एक्सप्रेस वे छै, तऽ जँ योगी आदित्यनाथके सरकारमे तीनू एक्सप्रेस वे अगर शानदार काज कऽ सकै छै तऽ तहन झूठेके गाल बजबै लए नितिन गडकरी या फेर परफॉर्म करै लए उचितन जतेक खद्धा एखन एहि एन एच 27 पर छै ओहिके हिसाबसँ एकोटा टोल पर टोल नहि देबाक चाही आओर सरकारके टोल नहि लेबाक चाही। जँ ई चिप्पी एखन साइड कऽ जेतै तैयो अहाँ देखियौ जे 100 मीटर, हम 1 किलोमीटर आधा किलोमीटर तऽ बहुत दूरके बात छै, 100 मीटर एहन जगह नहि छै जे जगह जे छै से बिना चिप्पी साटल अहाँके भेटत आओर धराम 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 खाली सिर्फ अहाँके चक्का ओतबे। अहाँ पटनासँ अगर अबै छी, मुजफ्फरपुरमे एन एच अहाँके ई 27 आबैए गोपालगंजसँ आओर ओहिके बाद ई किशनगंज तक पहुँचैत छै। एहि बीचमे अहाँके एको किलोमीटर स्मूथ जर्नी नहि भऽ सकैए। जँ 1 किलोमीटर स्मूथ जर्नी नहि भऽ सकैए तऽ नितिन गडकरीके ई अधिकार के देने छनि जे भारी भरकम टोल ओसलथि? ई ई मैनुअलमे जे छै से एन एच ए आई के मैनुअलमे छै जे जँ कोनो रोड अंडर कंस्ट्रक्शन छै, जँ ओ बाधित छै, जँ सही नहि छै तऽ ओहिपर टोल नहि लेल जाय। किया नहि आखिर जे छै से हुनकर नजरि किया नहि एहिपर जा रहल छनि? जनता एहिठुनका त्रस्त छै, दुनिया भरिके एक्सीडेंट भऽ रहल छै, आखिर एकर जिम्मेदार के? सिर्फ ई कहि देनाइ जे हम एतेक रोड बना देलियै, रोड अहाँ जे छै से अपना घरसँ नहि बनेलियै, रोड हमर पैसा लऽ कऽ बनेलहुँ हेँ, जनताके पैसा लऽ कऽ बनेलियै यऽ। हम सैकड़ो किलोमीटर हजारो किलोमीटर चलै छी, हम अहाँके टोल दै छी, डेली टोल दै छी, दिनमे 3टा 4टा टोल दै छी, तऽ की हमर गाड़ी सहीसँ चलए, हम अपने सहीसँ चली, तकर तकर जवाबदेही ककर? अहाँ बैस कऽ लम्बा लम्बा बात देबै। एथेनॉलके जे छै से कथित तौर पर अहाँके अगर आरोप लगैए जे अहाँके एथेनॉलके एहि दुआरे प्रमोट करै छी जे ओहिमे अहाँके अपन निजी स्वार्थ अइ, तऽ अहाँके निजी स्वार्थ जे होइ, जे आरोप अहाँ पर लगै अलग बात छै, लेकिन अगर हम पैसा दै छी तऽ एतेक हिसाब तऽ जरूर अहाँसँ लेब जे आखिर एन एच 27 या कोनो एन एच जँ अहाँ टका लै छियै जनतासँ तऽ फेर ओहिमे एतेक खद्धा किए? जँ एन एच खराब छै तऽ एकरा पूरा जे छै से खरोदि कऽ, पूरा एकरा खोदि कऽ किया नहि फेरसँ बनि रहल छै? जँ ई रोड पंक्चर भऽ रहल छै बेर बेर, 1 किलोमीटरमे देखियौ जे कै सए चिप्पी साटल छै आओर एकोटा चिप्पी जे छै से स्मूथ नहि छै। जँ नितिन गडकरीके कनेकबो जे छै से मोनमे एको रत्ती जे छै से संवेदना होइन तऽ एहि रोडपर चलि कऽ देखथुन आओर ताहिके बाद जे छै से लम्बा लम्बा डींग डींग हकियाइत जे कि ओ वास्तवमे परफॉर्मिंग मिनिस्टर छथि, वास्तवमे हुनकर काज जे छै से स्मूथ करैवला छनि, या फेर अटल बिहारी वाजपेयीके ओ शब्द जे छै से हम एहि एन एच पर एन एच 27 पर प्रयोग करी जे ई रोड जे छै एन एच 27 से खद्धामे एन एच 27 छै कि एन एच 27मे खद्धा छै, से ई जे छै ई बैस कऽ नितिन गडकरीके सोचबाक चाही, अमल करबाक चाही। कारण एहि दुआरे जे एन एच 27 जर्जर भऽ गेल छै, ई चलै जोगरक नहि छै। पैसा जनताके जा रहल छै, जान जे छै से जनताके जा रहल छै आओर नितिन गडकरी जे छै से प्राइवेट जेटसँ जे छै से सौंसे घुमि रहल छथि, सरकारी जेटसँ घुमि रहल छथि, मरि तऽ जनता रहल छै। हिसाब जे छै से जनता लेबे करतनि, कारण एहि दुआरे जे लोकके जान जा रहल छै। रातिमे अगर अहाँ चलै छी, बारिश भऽ जाइ छै, लाइट जे छै से पूरा ऑब्जर्व कऽ लै छै, ओहिके बाद अहाँके किछु नहि देखायत, अहाँ 1 किलोमीटर सुरक्षित नहि छी। जरूरी छै जे एहि हाईवेके जतऽ जतऽ जे मतलब डिस्टर्बिंग एलिमेंट्स छै, जतऽ जतऽ मतलब कंस्ट्रक्शन अगर खराब छै रोडके, ओकरा पुनः जे छै से पूरा रोडके एक लेयर जे छै से पूरा खोखरि कऽ हटायल जाय, ताहिके बाद फेरसँ एहिपर ब्लैक टॉप दऽ कऽ एकरा पूरा सही कयल जाय। ई जे चिप्पी साटल जा रहल छै, ई खानापूर्ति भऽ रहल छै आओर ई खानापूर्ति कऽ कऽ जे छै 2 दिन बाद फेर एहिठाम अहिना गड्ढा हेतै। जँ खद्धा नहि हेतै तऽ ई धराम धराम जे छै से ई आवाज करतै। एको किलोमीटर स्मूथ एहिठाम राइडिंग नहि भऽ सकै छै, ड्राइविंग नहि भऽ सकै छै। जरूरत छै जे वीडियोके नितिन गडकरी तक पहुँचेनाइ आओर हुनका बुझा देनाइ जे अहाँ जे छै से परफॉर्मिंग मिनिस्टर नहि छी, अहाँ डींग हाँकै छी, अहाँ हवाबाजी करै छी। कमसँ कम एहि रोडके जे काज छै से देख कऽ तऽ हमसब जरूर कहि सकै छी ई बात।